भौजाई घरे एतै दालि भात चरौरी खेतै दुनू भौजाई घरे एतै दालि भात चरौरी खेतै ननद के देख के खुश भऽ जेतै भौजैया दुनू घरे एतै ना। हाँ, भौजाई हमर घरे एतै ना। गे दैया गे दैया, दालि भात तरकारी कर लेले, कहलियै पापड़ चरौरी सब छानि लै छियै, कियाकि अपन भौजाई के खाली दालि भात माछ देबै खाइ ले आय आ रहतै तऽ साँझमे अपन ससुरके कहि कऽ हम आ मीट मंगवा लेबै। हँ, साँझके मीट बना देबै। अखन दालि भात तरकारी तरुआ पापड़ सब खिया दै छियै, कते नीक लगतै, मन लगतै मायके। हम तऽ कते खुश छी। आ हाँ बाबूजी, आयल भौजाई? नहीं बाबूजी, कहाँ एलखिन अभी तक हमर भौजी सब? या लिया कुर्सियो हम कुर्सी आनि देलखिन? हाँ। बाबूजी बड़ नीक केलखिन। कतऽ से लेलखिन? हाँ, अरे उ टेंट वाला लग गेल छलियै, कहलियै दूगो कुर्सी दे, कुटुम आबैया हमरा घर। देखियौ, अपना सब तऽ पीढ़ियो पर बैस के से गुजर तऽ बात काटि लै सही छी, छै, हाँ। लेकिन दूगो कुटुम एतै, ओकरा कनि कुर्सी नहि देबै बैसै लए तऽ की कहतै? सही बात आ बाबूजी, ओ नहि सही तो कहै अहाँके नहि रहत केहन अमीर घर के छी। से तऽ छै। अमीर खानदान यऽ। हमर भौजाई सब और अमीर घर से छै। हाँ, उ सब बड़ एक्सेंट्री में रहै छै, लेकिन आब की करथिन, अपना घर जे छलै वएह में चलियै। हम जरा नीक केना केना के नीक करू। हम कहलियै दालि भात तऽ एहि तरकारी पापड़ सब छानि लेली, ठीक केलियै ने? बढ़िया बढ़िया केलो, बढ़िया केलो। हाँ। एतै ने हाँ। तऽ झटाक सन पानि तानि देबै। हाँ बाबूजी, हाँ। बुझलहुँ? हाँ, खाली बस बस भौजी सब आबि तऽ जाउ, किया हमरा बड़ इंतजार आब खाली हुनके सबके देरी छै आबै मे। सही बात। हम एतै छी बैसल। और अतै छथिन अहाँ रहू। हाँ, हाँ। अकेले हमरा अंगना में नहीं नीक लगतै। उएह दुआर तऽ भागल भागल एलहुँ बथानी पर से। कॉफी। भौजी, भौजी। कैसी हो? हम ठीक छी, अहाँ ठीक छी? हाँ, मैं तो गोर लागै बिल्कुल छी। ठीक। खुश खुशीदा। छोटकी भौजी, गोर लागै छी। कैसी हो? हम ठीक छी। खुश रह, खुश रह। बोले। एल कनिया एल। हाँ। दियौ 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 कुर्सी। हमर दियौ ससुरजी। कुर्सी दियौ। प्रणाम बाबूजी। नीचे रहू, नीचे। ओ my God, कितना छोटा सा है। भौजी, भले क्या हो जाएगा दिया? भले हमर ससुर छोट है वैसे की, लेकिन गांव घर में घूम के देखबै तऽ हमरा ससुर जेहन केकरो ससुर नहीं मिलत। जैसे हाँ। लग रहा है कि तुम्हारा बेटा है। हाँ, सही कह रहे हैं दियादनी। केहन बात बाजैया! केहन बात कहै छी भौजी, हमर ससुर छथिन ना। ये, बोले छोटी। हाँ। कैसे लग रहा है कि फोफी जी का बेटा है ना? हाँ, मैं भी तो वही सोच रही, लेकिन भौजी, पका पका बाल ककरो था ना, बाजे के ठीक प्रतीत नहीं है। इसलिए थोड़ा सा समझ गए जो हाँ फोफी, ला ला ला। बूढ़ा है। बैठ के अपने से कल गद्दा पर से क्यों पानि नहीं लगा हुआ है? नहीं, आबै छी अपने से पानि कल पर से। सुन भी कहाँ रही है मेरा बात? कथी कहलौं? कैसे बैठ गई है तू? अपने घर पे ऐसे बैठती है? नहीं। तो फिर? कथी कहलौं? गद्दा नहीं लगा हुआ है, कर रहा और है। इस पर बैठेंगे तो गड़ेगा। नहीं करते पुल भौजी। नहीं कर रहा है। हाँ, हमरा आर के घर में एहने सब रहे है गांव देहात में भौजिए। तो हाँ। आपको तो गड़ पता था रहा है कि मेरी ननद भाभी जी। आ रही है, तो आप इस पर गद्दा लगवा लेते ना। गद्दा लगवावे के खातिर तो पैसा चाहिए ना, कहाँ से गद्दा लगबेती? वो तो दूसरे से मांग के लो लियो है। क्या बोली? कुछ नहीं बोले भौजी। कि पर्स रख दीजिए वहाँ पे। हाँ, ये भी रख दीजिए। छोटी। हाँ। कैसी लगती है? साड़ी कैसी पहनी हुई है? बूढ़ी के तरह पहनी हुई है। लिया लिया पानि, लिया लोटा। चला के ललखिन ना? ए, 10 बमा चला के आनलियै लोटा माजि के आनलियै। बढ़िया केलखिन। आ भौजी, ई लिअ, पानी पियो। दियौ। पानी पियो। पानी तो महक रहा ए है, बुड्ढा, बदलू कर रहा है। कहाँ से पानी लाए हो? अरे, अपने कल पर से आनलियै हम, 10 बमा चला के ए आनलियै। छोटी। हाँ। बोले कि उपाय नहीं होगा, इसलिए बिसलरी का पानी नहीं पानी लाए। नहीं लाया है। चलो कोई बात नहीं, बेचारे गरीब है तो क्या करें। पियो पियो। भौजी, कहलो कि हम खाना पीना निकाल छी, खाना पीना अहाँ एक सबके द्वारे बात बना। बोलूं ननद जी, गुस्सा हाँ। नहीं होना। गुस्सा में क्या हो गया अहाँ सबको? कैसे बुढ़िया की तरह साड़ी पहनी हुई और मुंह कान कैसे बनाई हुई है, जैसे लेकिन भिखारन की तरह। पूरा लुक लग रहा है, वो भी कारण की तरह लग रही हूँ। नहीं भौजी, अरे, फोन करके क्या देती तो मैं दो चार साड़ी उठा कर ले आती। हाँ। जो पहन पहन के फेंकी हुई हूँ ना। हाँ, वो भी तो एकदम ब्यूटीफुल लगती। हाँ, नहीं भौजी। इससे भी अच्छा है। हमरा अहाँ सबके साड़ी नहीं चाही, बस हमरा पास जेहन है ओ बड़ नीक छै। और बात रहलै शौक श्रृंगार के, तऽ घर दुआर में काम काज करै छी, गाय माल के करै छी, ताहि दुआरे हमर शौक श्रृंगार जे करबै अरे, तऽ तो घर दुआर पहले केना बोलती सम्हालबै? ना तो मैं नौकर को साथ ले आती। क्यों तू घर में काम काज करती है? नहीं भौजी, हम अहाँ सबके काम काज कऽ के दै खातिर अकेले काफी छी। खाली अहाँ बैठू तऽ हम रंग बिरंग के तरुआ सब क्या सब कनिया छोड़ू ना। बैठू? खाना पीना दियौ ने कनिया सबके खेते। हाँ बाबूजी। हाँ, खाना खाना पीना पता नहीं खाना भी ढंग के बनाई होगी कि नहीं बनाई होगी। हमको तो लग रहा है घटिया खाना खिलाएगी अपने लोग। हाँ ये बात तो सही है। मैं सोच रही थी क्या फूफी दाई का पक्का का महल का घर होगा, यहाँ तो झोपड़ी है। क्या करेगी तो क्या करेगी, गरीब है, पैसे नहीं है, भिखारी है। ऐसी तो है कहाँ तो से हमको मकान क्यों लाई? बनाएंगे? नहीं लाती दीदी, हमको अच्छा नहीं लग रहा है, हम इंसल्ट हो रहे हैं। तो मेरा भी तो इंसल्ट ही हो रहा है, मेरा कौन सा यहाँ पे इज्जत हो रहा है? देखिए ना कुर्सी टेबुल ऐसा कहीं होता है, पानी भी नहीं बिसलहरी का है। सही बात है। अरे जे है नून रोटी से दऽ रहल छी अहाँ सबके। आय, ए बुड्ढा तू क्या बात कर रहा है, तेरे पास तो औकात ही नहीं है। जब पता था कि इसकी भाभी आ रही है दोनों, तो हर चीज का व्यवस्था किया जाता है ना। हाँ देखियो जतबा औकात हमरा सबके छै ओतबा में हमसब बहुते खुश छियै, बुझलियै कि नहि? क्या खुश है? अरे शुक्र मनाउ कि इहो कुर्सी हम अहाँके दोसर ओतऽ से हम मांगि के हम दे देबै। बताइए बताइए इतना तब अहाँ इंसल्ट सब एते हमको हो बेइज्जत रहा करि है रहल छी दीदी। अहाँ। बताइए कुर्सी भी खरीदने का औकात नहीं है, दूसरे के घर से कुर्सी मांग कर हम लोगों को बिठाया है। पहले बोलते तो हम लोग नीचे में बैठ जाते, नहीं बैठते। कनिया खाना पीना जल्दी से लगा के खाना दियौ। परसि देली बस धऽ दै छी। दियौ ने, दियौ ने। हाँ दियौ। अपना बिछा के किए। हाँ, लाउ ने, लाउ ने, आते लाउ, आते लाउ। ला बोरा। दीदी ये पानी तो बदलू कर रहा है। अरे क्या करेगी, भिखारन के यहाँ आई है तो पानी तो पीना ही पड़ेगा। सर कुटुम्ब है ताहि दुआरे कुछ बाजै नहि छियै, नहि तऽ एकरा सबके हमहूँ देखा दैतियै। बड गरीब। दीदी मैं पानी पी के दिखलाऊं। भौजी पागल है। अथी ना बैठू ना, खाना खाना खा नहीं लिअ। अच्छा पानी नहीं है तो क्या करेगी? बैठू ना भौजी, खाना खा लिअ ना, आउ ना। अरे नीचे बैठकर। हाँ हमरा घरे से टेबुल कुर्सी कहाँ छै, उ वाला डाइनिंग वाला बस अहिया छै, ताहि पर दुनू। तो मैं नीचे में बैठती हूँ, आपको पता होना चाहिए ना। वहाँ में मैं सोफा पर बैठ के खाती हूँ भौजी और नीचे में बैठ कर खाऊंगी तो कितना आया, मेरा धरे ना। बेइज्जती होगा। बोरा पर बैठ रह, छोटका छोटका टेबुल भऽ गेलै, एहि पर हम खाना धऽ दै छियै। दीदी। भौजाई खाना खेतै। वो चट्टी वाला बोरा पर मैं नहीं बैठूंगी। कन्या अरे कन्या बैस जाओ, खाओ। क्या मैं अरे बैठ, हम सब तऽ नीचे मैं में तो बैस के खाना खाइ नहीं छी। खाऊंगी, अपना बेइज्जती करवा रही हूँ मैं। केहन बात करै छी भौजी? सही बात बोल रही हूँ। अति प्रेम, अगर नहीं था पहले बता देती ना। अति प्रेम से खाना पीना बनलियो अहाँ दुनू के खातिर, और अहाँ दुनू एना दोषै छियै? हाँ क्या करे, कते शौकर मान। कहावत है कि मजबूरी में गधा को भी बाप बनाना पड़ता है, वही हाल हम लोगों का हो गया है। खाइयो कन्या, अहाँ सब होइयो। भैया, दाल अहाँ कैसा दो। लग रहा है? ऐसे लग रहा है कि दाल में निराला पानी और मार मिला दिया है, और चावल जैसे लग रहा है कि कोटा का चावल उठा के हम लोगों को दे दिया। राहर के दालि दीदी छै। ये लग रहा है आम जो होता है ना, आम उसका पता लग रहा उसी है। का पत्ता से छौंक दिया है। अरे नहि आम के भौजी, पत्ता तेज नहि छै। पत्ता छै। ए लिअ पापड़ लिअ, पापड़ लिअ, चरौरी लिअ भौजी, चरौरी सब छान लिअ ने अहाँ दुनू कैला हम। अहाँ दियौ, दियौ दियौ, दुनू कन्या के दियौ। खाना जैसे लग रहा है कि माल जाल को नहीं देता है, हाँ दीदी वैसा खाना बना है, बिल्कुल घटिया खाना है। हम बुझै छियै कि अहाँ सब पाइ वाला छियै, नीक नीक चीज सब खाइत हेबै, रंग बिरंग के। अरे तो हमको लेकिन बता हमरा देते सबके ना, जतबे नूने रोटी फोन पे पैसा भेज देती मैं, कम से कम मीट नहीं मछली भौजी। बना देती। ये खाना खिलाने से क्या फायदा? अरे रहबै तऽ साँझ में मीटो मछली बना देबै। और केहन बात करै छी, कते प्रेम से खाना बनलियो, चूल्हा पे का खाना कते स्वादिष्ट। अहाँ सब तऽ गैस पे का खाइ छी, एते टेस्ट रहबो नहि करत जते कि स्वादिष्ट ई वाला भोजन होते। इसीलिए खाना घटिया लग रहा है। अरे गैस पे जो खाना बनाकर खाओगी ना तो वो खाना का स्वाद ही दूसरा रहता है, और चूल्हे पे धुआं धर करके खाना बनाओगी तो खाना ही खराब होगा ना। नहीं भौजी, तब अहाँ गलत छी। अरे चूल्हा के खाना के बराबरी गैस वाला खाना कहाँ करत? कहाँ गैस पका बेस्वाद और कहाँ चूल्हा पका सुनगर खाना रहै छै। कहियो चूल्हा पका खाना के गैस वाला खाना नहीं पड़तर कर सके। हाँ आ गैस पर का हमको खाना और खाए आपको के लोग सिखाती है। तरह तरह। जब जे ये अपनी घर पर रहती थी कुमार, तो क्या तब कहती थी भाभी? भाभी मुझे तंदूरी रोटी चाहिए और मटर पनीर। वो दिन भूल गई एक गरीबी में आके, झोपड़ी में आके। भौजी जेहन रहै छलियै ओहन शौक छलै। आब हम जेहन घर में छी, गरीब घर में छी, एक किसान के घर में छी, तऽ हमरा ओहने किसाने बनि कऽ रहऽ पड़तै। आ हम एतऽ आबि के जे ओ शौक तकबै चिकन चिल्ली तकबै हम तंदूरी रोटी ठीक तकबै है। तऽ कहाँ से होते हमर। क्या करे, मजबूरी में खाने पर खा, मुझे तो मन करे कि खाना उठाकर थाली फेंक दूं। फेंक दे। देखियौ ऐसे मन केहन कर रहा है बात मेरा। अहाँ सब बाजै छियै। हम सब चाहै छी जते सर कुटुम्ब के हम मानदान करू, सम्मान करू, आँय, ओते बढ़िया। तू तो अहाँ चुपी सब रह। तखन से एलहुँ हन, जखन से हमरा सबके तो बेइज्जतिये क्या कर करूं? रहल छी। मैं खाना नहीं खा रही हूँ यहाँ पे, अपना बेइज्जती करवा रही हूँ मैं। केहन बात करै छै भौजी, एक तऽ खाइयो रहल छै, ऊपर से अन्नो के अपमान करै छै हमर ससुरो के। आँय, मुझे गुस्सा चढ़ाएगी तो फेंक दूंगी उठाकर, खाना भी नहीं खाऊंगी मैं। देखू कनिया हे, अहें दुआरे ई आइ खाना पीना एहन नीक वाला बनलै हन, नहीं दीदी, तऽ हमसब तऽ तो कुछो पहले खा क्या कऽ नून गुजर काटि लै नून छलहुँ। खाकर पानी पी लेते थे, पहले खाना नहीं खाते थे। खाइ वही छलियै, लग रहा है। हाँ? खाइ छलियै। ऐसा खाना के बोलेगा जो नीक खाना, अच्छा खाना। छी। ई क्या बताए थाली जे दीदी, देखै छियै, भूखाया हूँ थाली इसीलिए ट्रंक खा में से रही हूँ। निकाललियै हन। अरे घर से मैं खाना नहीं खा कर आई, इसलिए मैं खाना खा रही हूँ, नहीं तो ऐसा ऐसा खाना मैं कुत्तों को खिलाती हूँ। बर्बाद करती है मेरे साथ। अहाँके कहऽ के मतलब कि हम सब कुत्ता के खाना खाइ छियै? आइए बिल्कुल भौजी। राज, बिल्कुल राज। अरे मेरे घर में तो कुत्ता 1 लीटर के दूध सुबह शाम पीता है, कुत्ता भी मेरे से अच्छा खाना खाता है। है चुपू, तखन से बड बाजै छी लबर लबर। कुत्ता पिए है तऽ कुत्ता खाइ है, एना करै है, उ करै है। दीदी, हाय, ये बुड्ढा हमको इंसल्ट कर रहा है। हाय, नहीं, मुझे नहीं खाना खाना, जाओ उठ। हट, उठ, उठो। नहीं खाना हमको। आगे के देगा खाना? उठो, बड़ा हाथ सब। हम लोग जा रहे हैं, हम लोग जा रहे हैं। तो जाओ ना, नीचे पर। जाओ ना। हमको के ननद रोकै के है? ऐसी बना के के पाला रखी खाबै? हुई है। के इतना पाला बेकार खाबै? बर्दाश्त नहीं कर भाग। पाती। बड़का यहाँ पाय वाला छी तो हमरा दऽ देलौ, दऽ देलौ। बोलते ना फोन पे कर देते। भाग। फोन अपन पे पाय कर अपने देते। पास राखू। लबर लबर क्या जी लबर पर राख लबर? दऽ के जी घीच लेब अखन जाब लबर लबर। सही बात दीदी। कहै, सही बात कहै, कथी दीदी यही की करै बुलाकर छै? बेइज्जती करवा रही हो। अरे हम अरे नहीं औकात भले है गरीब खिलाने छी। का, तो मत मना कर देती मेरे को। मैं अपना घर द्वार छोड़कर यहाँ पर आई हूँ कि मैं जा रही हूँ, मेरी ननद ये खिलाएगी, मेरी ननद वो करेगी, मेरी ननद वो करे, यहाँ पर आके तो मेरी बेइज्जती हो गई है। गे खेलरिया मौगी सब गे खाइए दुआरे एलै हन, पेटे पोसै दुआरे कर कुटुमैता बौआइ छै। हाँ भाई, ओतबे औकात रहितौ तऽ अपना घरे पर रहितै। इंसल्ट, इंसल्ट, इंसल्ट। लेकिन अब नहीं मैं बर्दाश्त अरे करूंगी। बेइज्जती तऽ जाइ छी। गाँव में गुज गुज वाला गद्दा लगा के हर हमेशा चलै छै, लोक अइते अपन बैसते आता। अरे बकवास जो कर रहे भाग। हैं, तेरे पास क्या है? क्या? झोपड़ी का घर है। गज्जा और है। ये गद्दा है, चौकी पर ठंडा बिछाया हुआ है। हम लोग तो बेड पर सोते हैं और हम लोगों का तो ये ऐसा वाला कुत्ता लोग सोता है ऐसे वाला चादर पर। अच्छा, कुत्ता कुत्ता भी सोए। अच्छा में सोता है कुत्ता मेरा। बस करू, तऽ अहाँ सब बस निकलू। के यलुआ ले एलै तऽ। बस करू, बड़ बेइज्जती केली। ई अरे झोपड़ी हमें वाला नहीं घर रहना है यहाँ अरे, पर। हमारे घटिया झोपड़ी घर वाला में। घर है ना, छोटी पर तो अहाँ के महल से बढ़िया है। ई चौकी है ना, तो अहाँ के पलंग से बढ़िया है। अहाँ के मांगले नहीं जाइ छी, हम मांगले नहीं जाइ छी। हमरा हम एक खातिर यहाँ सेकंड नहीं बढ़िया रहना छै। चाहते हैं, ये भिखारन यहाँ 1 सेकंड नहीं रहना चाहते। अरे भिखारी केकरा कहै छियै? हटू कनिया। केकरा? हमरा सबके मारि के निकालबे नहीं कर लेगो। अरे नहीं औकात है ना तो चल जा रोड पर और जाकर वहाँ पर कटोरा ले लेना और कहना अल्लाह के नाम पर दे दे बाबा, अल्लाह के नाम पर दे दे बाबा, ऐसे करना। जा रहे हैं हम यहाँ से, 1 सेकंड भी नहीं रुकेंगे। अरे, भाग के। आइ के बाद घुरो के यहाँ दुनू नहीं आब, घुरो के नहीं आब। बुझ जेबै कि हमर कोई भाई भौजाई नहीं है, बुझ जेबै हम से कोनो भाई भौजाई नहीं है हमर। भागला कि नहीं भागला? ये लहन हमरा आर न बेइज्जती करै ले, गरीबी के मजाक उड़बै ले, मजाक के हम उड़ा देब। हम तखन से बर्दाश्त केने जाइ छी, केने जाइ छी। कते कहै शौक छी, से हम यार, खाना सुधार पीना दे, कम सुधार दे। बनेलियै, कते शौक से कि हमर भौजाई दुनू अबै आ खाइत रहत, हंसत बाजत। ए, छोड़ू, की लेकिन बात आयल छै? तऽ हमर गरीबी पर में हंस कर चलि गेल, हमर मजाक बना कर चलि गेल। गरीब छी तऽ की ओकरा सबके खातिरदारी में कोनो कमी हम केलियै यौ? अरे भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी, हैं? मान सम्मान लोग के बुझै छियै ने ये कम से कम, हैं? आ ई सब कथी है? एको रति सम्मान बुझला तऽ मान सम्मान केलकै से हमर ननद के ससुर या केना हम एकरा बेइज्जती करी, हैं? एतऽ तक कि हमरा घर दुआर सबके बेइज्जती केलक, खाना के अन्न अन्न देवता के बेइज्जती केलकै, हैं? अन्न के अपमान करैके चाही? खेबो करै छी गोबर गोबर, अपमानो करै छी। क्यों सब्सक्राइबर बाबू झूठ कहलियै? हम तऽ उचिते ने गरमेलियै यौ। आइयो कर कुटुमैता जाइ छी, लोक कर कुटुम जकाँ रहै हइ तऽ ओकरा मान सम्मान केलक, अरे तरह तरहके नीक निकुत खिएलक। आँय, अरे अपना भरि चाहलक कि की नहि करू से हमरा नाम चर्चा हुए। आँय, आ ई सब केहन छलै कर कुटुम, देखलियै बात बात पर बात बात पर मजाक उड़बै हमरा सबके। आँय यो, भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी, हम दोसर लग नहि जाइ छी हाथ फैलबै लए। आँय, कि हमरा दैये दे, तोरा हौ तऽ हमरा दऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कोनो कर कुटुमैता जाइ छी, कर कुटुम जकाँ जइयौ बनिके, तकर बादे मान सम्मान मिलत। आ नहि जे ककरो अपमान करबै ओतऽ जाके, तऽ एनाहिते बेजती अहूँके कऽ के भगा देत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमरा पुतोहके भौजाइ सब केलकै हँ।